धोछी के बेटी चल चल धोछी के बेटी चल। अरे तोहर बाप त भिखमंगा जो भिखमंगा से बियाह शादी कऽ देलकौ हैं। अरे हमरा कहलक अगुआ कि बियाह शादी करबै, ओकर बाप जे छै दान दहेज बढ़िया देत, लेकिन भिखमंगा जो भिखमंगा से तऽ कुछ देलको नहि। हमर बेटा के बुलेट गछलक से बुलेट नहि देलक हैं। मुंह उठा के खाली बेटी के बियाह कऽ लेलक आ सिंदूर दिवा के हमरा बेटा से कहलक कि ला के चल जाओ हैं। बुझलक कि बाप रे, हम महल के रानी हमर बेटी बन जात। लेकिन तोरा बाप के कनिको शरम एल, विचार एल कि हमर बेटा के बुलेट जे गछने छल, सोना गछने छल हैं। अरे अलंग पलंग के त गोली मारू से सब त देलको ने हैं। आ यहिना तोरा विदा क देलको हैं, अहिना विदा क देलको। ताहि दुआरे हम तोरा झ हम तो सुहाग रात भी नहीं मनबे देबो जब तक सारा दान दहेज तोर बाप नहीं लो करे तब तक हम तोरा घर के अंदर कदम नहीं रखे देबो और अपना बेटा से भी दूर रखबो। ताहि दुआरे फोन कर अपना बाप के आ बजा आ कही पूरा सामान हमरा अभी के अभी चाहिए ताकि हमरा पूरा समाज देखत। धोछी के बेटी कहीं के। ओए, हमर कोन गलती छै? कोनो गलती नहि छै हमर। सास हमरा एते दुख दै छी, मारी पीटी छी। फोन कर तू अपना भिखमंगा बाप के और जब तक बुलेट लऽ के नहीं एता तब तक तोरा जे हम अपना घर के अंदर कदम तक नहीं रखे देबो। फोन कर तू अपना बाप के। ओए। धोछी के बेटी कहीं के की की हम सपना देखने छेली हैं। अरे गांव घर के लोग हमरा की कहत कि दरभंगा वाली के भिखमंगा के घर के बेटी के उठा के लऽ एलै जे किछु नहि देलकै हैं। हमरा सबटा अरमान पर पानी फेर देलक। हम सोचने छली कि एगो बेटा हमरा दौड़ दुनिया में हमरा भगवान हमरा कोनो चीज के कमी नहीं देने है, लेकिन जे कबूल केने छै से तऽ ई ठोछी के बेटी जे लऽ के आबित हैं से नहीं देलकै। कैला देतो, कैला देतो गे? तोरा पहले ये मना के लियो कि गांव देहात में हम बियाह नहीं करब आ से तोरा घर के गांव देहात में बियाह करा देले। आय शहर में पढ़े चली, शहर में एते निक लड़की के हम देखने रहिए, पसंद करने रहिए, तकरा से बियाह करतिए। सबटा तोहर करनी के कारण छे। आय तू हमर जिंदगी बर्बाद क देला। देख आय, बेटा। ओकरा से रे भिखमंगा के बेटी से हमर जिंदगी कटत गए। देख बेटा, तू त चिंता नहीं कर, तू चिंता नहीं करा देते केना नहीं। आ रहले गाँव आ शहर वाला बात तो शहर के लड़की से एहि चलते नहीं हम बियाह के लिए कि शहर के लड़की से जे अगर हम तोरा बियाह कर दितियो तो हमरा तो रहे नहीं न दितो, तोरा लऽ के चल जेतो। अच्छा तू अपना ला रहे खातिर गांव देहात में बेटा के जिंदगी बर्बाद कर देबी। गे हम जतऽ रहबी ततऽ ना हमर घरवाली रहतै। आय? अरे तू तो बोझबे नहीं कर मिया, हमरा गुस्सा से हमर देह थरथरा रहल हो। ऐसे पहले हम घर तर के तोड़ तार के आग लगा देबो घर में। केहन बात करे छै, केहन बात करे छै हैं? अरे हाँ एना केना नहीं देते हैं? अगर सिंदूर तोरा से दिबेल के तो तू तखने न कहती हम अहाँ के बेटी के नहीं ला जाब। हमरा जब तक बुलेट आ पूरा दान दहेज गछने छी ऊ दिया तहन हम ला जाब। तू कथी लए छोड़ के चलि गेलौ? कहलिए नहीं, कहलिए नहीं गे ओते रगड़ के लिए मरबा पर रुसलिए। सार सब जे है तेहन तेहन कठफिंगल सब छले ओतऽ। हौ ना मेहमान देबे करत ने, हौ ना मेहमान देबे करत ने। अरे ओतबा- आब ओतबे करैत करैत घर पर आबि गेलै लड़की, अखन तक कुछ नहीं देलकै, कुर्सी पलंग नहीं से नहीं देलकै। कोन बाप के पलंग पर सुतै एकर बेटी? हैं? अरे वो सब तऽ खैर दूर के बात है, सौंसे गांव के समाज जे गेल छलन बारात में तकरा के आदमी खाना नहीं देलखिन खाला ढंग से। केला देलकै? ढंग से नहीं खाना। अरे बाप रे बाप, हमरा तऽ किछ समझ में नहीं आबे है। गांव घर में हमरा चले के नहीं मौका दे, थू थू करत कहत बढ़िया केहन हो। के घर में बियाह। बढ़िया हो। ई सबटा तोहर सबटा करनी। अगुआ केलक अगुआ, हमर बहिनोई जे से हमर गर्दन पर छुरी चला देलक। साथे साथे हमरा उ सार जहिया आबि गेलौ ने ओहिठिना, छुरी चला देलक। जहिया आबि गेलौ ने ओहिठिना, तहिया तऽ सार के लाठी से कपार फोड़ि देबो। लेकिन- लाठी के की बुझा हमर जिंदगी सार बर्बाद कऽ के जे है से चैन से रहै जेतौ। अरे बर्बाद हम नहीं करे देबो। नहीं रखबै ओकरा, नहीं रखबै कही अखन। मारि देबै हम। फोन कर, कही फोन करतै। तू मार दी पिट दी सौंसे समाज कन्या के खिलाए के लोग की कहतै? ताहि दुआरे जे बात के एकदम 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 ध्यान से कर, कोनो बात के ध्यान से कर। सबटा तऽ तू ही, सब कुछ तऽ तू ही करै छै। दही मोबाइल, दही मोबाइल फोन करता अपन बाप के। फोन कर दो, निकाल फोन निकाल। फोन कही करे ला अखन के अखन बुलेट गाड़ी धोती लगा के बेटी ई नहीं तो हम रदना पसारे से काम नहीं चलतो। ताहि दुआरे ई फोन ले आ भिखमंगा बाप के फोन कर आ कही कि सबटा दान दहेज अखन के अखन लऽ के आबेला। फोन कर, फोन कर जल्दी, जल्दी फोन कर। ठैक फुसला के हमर बियाह कऽ देलो, जल्दी फोन कर। हेलो बुआ, हेलो बाबू, बाबू। केला कोनी सा की भेल? की भेल बुआ? हमरा घर से बाहर निकाल देला अंगना। घर से बाहर नहीं निकलबो, पॉइंट वाला बात कही जल्दी कही, बुलेट लगे तो नहीं तो अरे तोरा जे है से जिंदा जला देबो जिंदा। हेलो। हाँ बोला ना, की भेलो, केला पिताई है? बाबू तू बेला बुलेट जगह से ना रहा से हमरा नहीं दिलो ते तोरा हमरा मारे मारे बेटी है घरी हो भी सब। आई भीख मंगा के बेटी छी, तोरा बाप मतर के कुछो नहीं जुड़लो। आई कई भीख मंगा के लऽ के नहीं जुड़लो तो तब ना, तोहर बाप नहीं देलकौ, नहीं जुड़लो तब ना। हैं एते शौक लागल छल कि महल के रानी बना दी, हैं तो ओते दी तब ना। आ कुर्सी पलंगरी सेहो कही सुतबी ही जे सुहाग रात मनेबी कथी पर गे, कथी पर कहीं पलंगरी? बाबू। कोई बात नहीं है, जब तू तक अब नहीं आया। देते रौद में ठीक है, चढ़। ठीक है, हम आबि रहल छी, आबि रहल छी। काना- जल्दी से ना बने तो मार्केट जब आई घर ने। एहन बात नहीं बोला, एहन बात नहीं बोला, अन्याय भऽ जेतै। अबै छी हम, अबै छी। ला आबै नहीं छी, अखन के अखन बुलेट गाड़ी आ कुर्सी पलंगरी लऽ कऽ आउ तब अहाँके बेटी एहि घर में रहत, नहीं तो अखन एहि बाहरा में दरवाजा पर रौदा में टटा रहल है, बुझलिए ने? मेहमान, मेहमान पिताव नहीं, पिताव नहीं। अरे रखो मेहमान, कथी के मेहमान? बाप के आयल हुआ मेहमान। रखो, बैठो तो, बैठो तो। नहीं रौदा लगै है। बैठो ना। गे रौदा लागे तो कथी लने बात के खाली एसी लगा देला छे भीख मंगा के बेटे। रौदा लगे रौदा, एसी के खुआब देखा सपना एसी के कहीं ना। भीख मंगा के तिलक आता हे त जे कछल कछ देलकन हा कहाँ दिन रौदा लगे। जब हमरा बाप जब मदर के, जब हमरा बाप मदर के क्षमता दी तो बना देतै। ए क्षमता के बात केला तो मार के फेंक देबो। दहेज में गछने होने बुलेट कहता हमरा बेटा के गर्दन सुनाल हन, बुझाता सोना के चेन गछने छै से ई बजर खसुआ हमरा बेटा के सोना के चेन नहीं देलक हैं। ताहि दुआरे जखन तक तोहर बाप नहीं एता तब तक तू एही रौदे में जर चल आ ठंडा जर में, चल बीपी बढ़ जेतौ, ठंडा में चल, ठंडा में बैठ। देखै छियै अबै है कि नहि अबै है। नहि एतै तऽ नहि रखबै। सिन्दूर पड़ि गेलै ताहिसँ बियाह नहि मानै अरे छी हम। हाँ। हाँ। हमहूँ छियै दरभंगा वाली, कहै छै घी सीधी उंगली से नहीं निकली तो उंगली के टेढ़ कह दे जाए। हम एना एकरा बेटी के केना घर में रख लेबै जब बिना दान दहेज के? ताहि दुआरे रौदे में धोछी जरतै और नहीं होतै तऽ जरि कऽ ओतै मरि जाए। हाँ। एक दिन हमरा बेटी के गेला नहीं भेलै, आय हमरा बेटी के घर से बाहर निकालि देलकै। आय कोनो हम मेहमान के नहीं दितियै? आय हम अपना समधिनी के नहीं दिती सामान सब? आय महाजन देने रहे ते समय, मगर महाजन समय पर पैसा नहीं देलक, नहीं पैसा देलक, ते दुआरे इनका हम सकारनी छियै तऽ देबे करबै। कोनो नहीं देबै सामान सब, एक एक सामान मेहमान के हम पूरा कऽ देबै, एक एक सामान। बाबू। हाँ बोल। तू तो ठीक लेने थहू जीजा दीते ते एते तोरा टन ठन होई है। रे इहे बियाह में नहीं कुर्सी पलंगरी दै है, कहलिए नेमहान के एकटा मोटरसाइकिल देबै चढ़ल तऽ महाजन हमरा समय पर पैसा नहीं देलकै, ते दुआरे नेमहान के नहीं दऽ पेलियै। आ सकारने छियै, सकारने छी, देबै। बाबू तो तू थे थप थप थतम ने। रे मोटरसाइकिल है, कुर्सी पलंगरी है, भाड़ा बर्तन है, दूटा ट्रंक है, बात बुझलही? सब सामान भरपूर करबै हम, सब सामान सब थप हे। आ ओथी ई डाली था थौना बुल्ले बुलेट डाली ओथी गथने। हाँ। बाप रे बाप हो बाबू, ई बुलेट डाली ना 3 लाख में दई है। तू सार कहा के 3 लाख में दे तोरा से कौन लेना देना है? रे हम देबै, हम देबै बेटी के हम अपना। हो बाबू की तहलियो तोरा पहिने तो ने थलियो ना ते हमरा बियाह चल द पहिने तिलक देता। सार कहा के पहले बर के बियाह नहीं करी, तोरे बियाह कर दियो। तिलक तोरे दे। बियाह कर दियो। केला कनी छा, केला कनी छा बोल। नहीं कानू, नहीं कानू, हम चल लेली नहीं, हम चल लेली नहीं कानू, आ नहीं कानू। समझिनी से बतियाई छी, बतियाई छी, चुप बतियाई छी। बियाह तो ने ते आबि गेलू? हाँ, समधिनी प्रणाम है। हे कथी प्रणाम हमरा अहाँ करब? कथी प्रणाम लेली कत छै गाड़ी सामान वाला गाड़ी कत छै सोचियो यौ कत दीदी, छै तू कहली कि हमर बौआ देखी दरवाजा पर बुलेट होतो जो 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 जल्दी चढ़ के आइए। गाड़ी लऽ के एलिए कि नहीं एलिए से पहले हमरा जवाब दिया हे कहलिए ने मान सुनू ना अरे रात में अतेक बाराती हमर गांव से गेल रहे ककरो अहाँ सब खाना नहीं खियली यहाँ तक कि मरबा पर रुसरलियै तऽ सब कटपिंगल सब अहाँ गांव में सब कटपिंगल ले रहियै अरे छोटा सा हम घर में फंक्शन करे छी त सबसे गांव के आदमी के खिबै छी आ से जे छै हमर नाक कान कटवा देली अहाँ सबसे गांव के लोग कहया कि हमरा खाना नहि बुझै पीना नहीं छियै देलक अहाँ के बेटी जबे घर जा सकैया जब तक अहाँ बुलेट नहीं देबै कुर्सी पलंगड़ी नहीं देबै एहिके बाद हमरा गला में के सोना नहीं देबै ताहिके नहीं देबै तब तक नहीं जा सकैया ने माने एक एकटा सामान दऽ देब अहाँके समधिनी बेटा के हाँ तो लोग का कहै एक एकटा सामान दऽ देब। कहिया कहिया बियाह भऽ गेल सिंदूर पड़ि गेल हमरा घर आबि गेल अहाँ देबै कहिया 10 साल के बाद महाजन नहि देलखिन समय से पैसा ताहि दुआरे ने मान आ तो ओकर ठीका हम लेने छी महाजन लिया या कर्जा लिया यहाँ जे कछने छी से तो हमरा पूरा करब ओकर हम ठीका नहीं लेने छी समधिनी सब चीज पूरा कऽ देब हम अपन पाग हम अपन इज्जत अहाँके गोर में दे रहल छी अरे कथी पाग हाथ छी वैसे हमरा दहेज पूरा भऽ जेतै आगाँ नहीं सुनतो ई भीख मंगा एना नहीं सुनतो एकर धक्का मार के निकाल बाप बेटी के नहीं कभी भी नहीं हमरा रहते हमर बाबूजी के क्यों नहीं देने फिर सकी छै क्यों नहीं तब न कनिया के गरीब जुबान छियै, चले मगर इज्जत लगलै वाला बा। छियै। भीख मंगा के बेटी तोहर जुबान चल रहल छौ बाप के आबिते माता दीदाजी दीदाजी एना नहीं तऽ हम बाबू बाबू चली अरे तो गरीब है तब भीख मंगे घर में न करता अपना बहन के बियाह कथी ला महल के रानी के सपना देखबै छै समधिनी सब चीज जोड़ जोड़ के दऽ देब हम कहिया सब चीज। जहिया कहिया जायब करतै तहिया बियाह? बेटी के लऽ के आयब लऽ जाओ अपन बेटी के और हमरा चल के जाओ दो। सीधा सीधा मोहलत दिया मोहलत दिया समधिनी अरे किछु नहि हम मोहलत देब अहाँ के बेटी एतने शर्त पर रहत कि हमरा बेटा के बुलेट अखन चाही तऽ चाही तहन बेटी घर में रहत आ नहीं तऽ अहाँ अपन बेटी के ले जाओ जाइए अहाँ के सबटा सामान हमर पूर्ति करब तही दिन बेटी के भी लऽ के आयब समधिनी है अते नहीं हिलाबी ना कैमरा